फेकन भाई अपना छौड़ाके समझाबै छलै कि हिंदी तऽ अपन राष्ट्रीय भाषा भेलो आ मैथिली भेलै मातृभाषा। ओना मातृभाषा अलग अलग क्षेत्रमे, सब क्षेत्रमे अलग अलग होइ सबके मातृभाषा, आ राष्ट्रीय भाषा हिंदी भेलै। ओकर बेटा कहै तू मातृभाषा के लए भेलै, राष्ट्रीय भाषा भेलै, बुझलियै राष्ट्रीय भाषा भेलै ठीक है, लेकिन मातृभाषा के लए भेलै? फेकन भाई समझाबै, देखी मायके मुँहसँ जे बच्चा पहिले बेर जे भाषा सुने है, जे आवाज सुने है, तऽ ओकरा मातृभाषा कहल जाइ है, ताहि दुआरे मातृभाषा कहै है। भाईके बेटा कहै, अच्छा बापके मुँहसँ जे सुने है जे भाषा, तऽ पितृभाषा सेहो होबाक चाही, तऽ पितृभाषा के लिए नहि होइ है? तऽ फेकन भाई कहे, अंगना घरमे तू देखै छी मरदके कतौ बाजऽके मौका मिले, कखनो बजे ओ तऽ हरदम चुपे रहे, मरद के मुंह से कोनो आवाजे नहीं निकले, उ बजबे नहीं करे हे। धिया पुता के बाप तऽ बेसी काल तऽ चुपे रहे, तऽ जकरा मुंह से कोनो आवाजे नहीं निकले, कोनो भाषे नहीं, तऽ पितृभाषा हेतै कतऽ से?